बेचारा के दनौरी सकरौरी तिलौरी पकौड़ी अदौरी खाइत खाइत लीवर खराब भऽ गेलै। राजीव जी अखन जे अहाँ एना कहलियै ताहि पर ई हमरा मोन पड़ल। 3 गो लड़का रहे तऽ मास्टर एकाएकी बजौलकै, बौआ सुनियो ने, बड़ा आनंद है। मास्टर बजौलकै, रोल नंबर 1 इधर आओ। अच्छा गोर लगै छी मास्टर, प्रणाम मास्टर। हाँ ठीक है, खड़ा हो ठीक से। जी मास्टर। बताओ मानव शरीर में लीवर कहाँ पाया जाता है? ओ छोड़ा कहै छै मास्टर साहब एतो। मास्टर एहिठाम छावा में। मास्टर कहलकै wrong answer, please you can go now, जाओ मेरा नाक कटवा रहा है। ओ गेलै, 2 गो छोड़ा पूछलकै, भैया रे की पूछलकै रे? कहलकै प्रश्न बिसरि जो, उत्तर मोन राख। भैया रे की पूछत रे? अरे लीवर तऽ पूछलकै, हम एतऽ कहलियै से बुझा बेसी नीचा कहा गेलै से नहि लहलै, इएह पूछतू। कहलकै रोल नंबर 2 इधर आओ। ओहो छोड़ा गेलै। उपस्थित मास्टर। अच्छा गोर लगै छी मास्टर, हम सब दिन स्कूल अबै छी। अच्छा मानव शरीर में लीवर कहाँ पाया जाता है? ओ सुनने रही जे ओकरा बेसी नीचा भऽ गेलै, 1.5-2 बीत उठा कऽ कहलकै मास्टर एतऽ। ओकरो गड़बड़ा गेलै, ओकरो मास्टर डाँटि कऽ भगा देलकै। तेसरका कहलकै भैया की पूछलकै रे? कहने भैया रे, रे उएह तऽ पूछलकै, हमरो नहि लहलो, उठौलियै 1.5 बीत नहि लहलो। तऽ कहलकै रोल नंबर 3 इधर आओ। मास्टर प्रणाम मास्टर, हम शनिचरा दऽ देने रही मास्टर, हम सब दिन स्कूल अबै छी। माँ महींस जे बियाल रहै तऽ हम दूध दऽ देने रही मास्टर। है छोड़ो सब लवड़पंथी छोड़ो, ये बताओ मानव शरीर में लीवर कहाँ पाया जाता है? ओ छोड़ा 1.5-2 बीत उठा कऽ कहलकै मास्टर साहब एतऽ। मास्टर कहलखिन वेरी गुड। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे गीत कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज। बेटा तुम पे विद्यालय को बहुत गौरव है, मैं धन्य हो गया, तुमने सही सही उत्तर दिया। ओ छोड़ा गेलै बाहर। ओ दुनू बकलहा पूछलकै तोरा की भेलौ रे? कहलकै रो हम जे उठेलियै से लहि गेलौ रे। एकदम सटीका जाकऽ लीभरे पर पड़लै। आके दुनू छोड़ा कहलकै अरे तू एहन भुसकोल तू केना बुझि गेलही जे लीभर एतऽ होइ छै रे? ई हमर किडनी के कमाल। कहलकै, कहलकै रौ फुलचनमा छा? कहलकै हाँ बाबू कह। ओ कहलकै रौ कन्यादान करो के बर खोजने आ। ओ छौड़ा रहे जुआल, कहलकै बाबू बर केहन होइ छै हौ? कहलकै रे रौ 18 से 22 वाला के बर कहै छै। ओ छौड़ा कहलकै तकर बाद आ 22 से 28 वाला के बर नहि बराठ कहै छै, बराठ। आ 28 से 35 वाला के झराठ कहै छै, झराठ। आ 35 से 40 35 से 40 वाला के सराठ कहै छै। आ 40 बरखक बाद जे छै, जे आदमी के मोन बियाह करै ला हुलबुल करैत रहै छै तकरा बर नहि खोरनाठ कहै छै, खोरनाठ। तो बर ने नहि है। ओ छौड़ा रहे नीलकंठ के भाई अगिलकंठ। कहलकै बाबू आ 22 साल के जे सुरेबगर बर नहि भेटतौ तऽ 11-11 साल के 2टा नहि ने हेबो। कहलकै रौ तहन तऽ नाशे करबै तू, 2-2टा बर आ कनिया एगो, एहनो कतौ अन्याय भेलैया? एहि परिभाषा सब परिभाषित एगो खोरनाठ बर हमरा भेटला रामपट्टी में। हम कहलियनि कि यौ बुढ़ा बाबा की हाल चाल? सबटा बढ़िया छै। सासुर जाइ छै कि नहि? कोनो महीना अवंश नहि जाय दै छियै। सासुर में मानदान होइया कि नहि? पूछू नहि की सब होइया? तो बेचारा कहऽ लागल, हँस रही कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। मिनट मिनट सकन सकन पर मिनट मिनट जार जलपान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे हिलो क्या बात है, गड़गड़ा के। छोटकी साली रस के प्याली बहुते रस पियोबैया। बड़की अपन आंचल लऽ कऽ मुँहे पर लहरबैया, मुँहे पर लहरबैया, मुँहे पर लहरबैया। और की होइया तो हमरो पाकल मोछ, हमरो पाकल मोछ अब जुआन होइया। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे जियो बाबू जिया, आह, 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 आह। क्या बात है। ससुर के खैनी सास के पीनी खूब चोरा के पीबै छी, सारक बीड़ी भेलै फिरी यह भरोसे जीबै छी। ससुर के खैनी सास के पीनी खूब चोरा के पीबै छी, सारक बीड़ी भेलै फिरी यह भरोसे जीबै छी। हम कहलियनि सरकार आब तऽ अहाँके सासुर में ओछाइन महीसे घर में होइत है। कहलखिन सुनियौ ने, हम कहलियै कहियौ। तब कहै छै बुढ़वा कि एखनो धरि घरे में, एखनो धरि घरे में ओछाइन होइया। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अंत में गरम कचौड़ी नरम पकौड़ी, याहू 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 याहू। गरम कचौड़ी नरम पकौड़ी आरो मीट कबाब यो, ही मलिंदा खाइते खाइते लीभर दलक जवाब यो। गरम कचौड़ी नरम पकौड़ी आरो मीट कबाब यो, ही मलिंदा खाइते खाइते लीभर दलक जवाब यो, लीभर दलक जवाब यो, लीभर दलक जवाब यो। कहियो कहियो बाप रे, पूरा रस बाबा।